राखी ले जा जेबै ये राखी। भैया क्या टका में राखी बेचबी का? ए निकाह छै से 50 टका आ ई जे छै से 50 5 5 टका। ये 5 टका? हाँ। ये 50 टका? हाँ। आई खाली दे हो दीवा थे क्या टका में? खालियो के महत्व छै ई जे छै सीतै में। तऽ ये राखी ले जाय जेबै ये चाउरो देतौ तऽ चाउरो लए लिअ। हाँ। धानो देतौ धानो लए लिअ, गहूमो देतौ गहूमो लए लिअ। तऽ चाउर लेबै तऽ खुद ही देख लेबै कि कोन गुंडा ले लए लेबै। हे गुंडा ले कतौ चाउर होइ छै? आ कते चाउर मे गुंडा भरल रहै छै। नहि गुंडा फटका के लिअ। देसी राखी विदेशी राखी गाम के राखी शहर के राखी बाजार के राखी हे राखी ले जाय जेबै ये राखी प्यार के राखी टकराव के राखी राखी के राखी तय के राखी भाय के राखी बहिन के राखी राखी ले जाय जेबै ये राखी रक्षाबंधन के अवसर में राखी ले जाय जेबै ये। राखी वाला रुका रुका। हाँ। केना दै छै राखी? राखी छोटका दीदी 5 टका छौ, ई नमहरका 50 टका छौ, ई 10 टका छौ, ई 15 टका छौ, ई 25 टका छौ। ई 25 टका छौ? 50 टका। 50 टका महंगा नहीं कहै छौ? चांदी के राखी छै। ए, चांदी के लोग साइकिल पर लाके बौआइ छै। अरे एना करिए करै छी। बकलोले जो कहै तऽ बाजै छै। आ तू तऽ बड़ा सुपेरियर छी, लोग बकलेल छै। ई 5 टका में, ई 5 टका में। 5 टका में कि 5 टका में? अब वएह, वएह। अब 5 टका में। 5 टका में। एतने छ कि और छ? एतने सब मतलब छ कि और सब मतलब छ। ई डिजाइन डिजाइन चांदी के राखी जे भए के जते चांदी के राखी देबे सब दिना भए शीतलता रहत। चांदी के से अथी कथी कहै छै सोनरा ल बनबै छै कि साइकिल पर लए के बौआइ छै राखी लेबो हो राखी लेबो। आ हमरा आर के कथी छियै? तोरा आर के राखी बेचै छै धागा वाला आ चानी वाला रहै छै सोनरा दोकान पर। हे चानी वाला ई नहि छै। सोनरा दोकान में जा के ई राखी बनबै हे, चल, नहि रे, गफारी से लोग। हे राखी लेबै ये राखी। सुनो ना हो। ए, लेबै तऽ से कहू ना, नहि लेबै से कहू ना। बड़ा बकलवल छै, जा हम हटिए से आनि लेबै, जा। ले जो जो हटिए से। अरे राखी ले जाय जेबै ये टिनहा राखी फूलही राखी चांदी के राखी सोना के राखी। हाँ, राखी वाला हो। हाँ। देखी दो। रुका, रुका, राखी लेबै। ए, टिनहा राखी फूलही राखी है छै। राखी बेचै छै हम आ बुझै छी तू। हम नहि बुझै छियै। ए, बकले लाठी की करतै राखी राखी? लेबै, राखी सुनो, ए, राखी लेबै। रुका ना, हाँ। रुको ना। ए, तू मरद छी कि मौगी? मरद तोरा देखै नहि पड़ै छै? ई अथी कथी सिंहवास के हिल बांधने छी? ई गर्मी के पैक क्या के राखने छी? आंगो ढील फैल देतो तऽ कुलियाबैत लेहन खूब ग। अरे। तोहर बाप कोलिए थे। नहीं, ये ना, ए। कते झोर करबा। ए, बकलेल छौ तोरा, पता है? ए, क्या से बकलेल? तू ए छी बकलेल, उ नहीं छै बकलेल। हमरा एक थवल मारि देलको। गोरा ले लेना छै। रे, केना दै छी राखी रे? ई राखी जे छौ, काकी 5 टका, बुझलियै? हाँ। ई चानी के राखी 50 टका। ई छै 25 टका, ई 30 टका। सुच्चे चानी लगल छौ रे। हाँ। एकर कते कहली? 50 टका। 50 टका। बाप देखने रहो 50 टका। अपना पिन्है लए चल चानी देखिए ने मार्केट होतै में लोग ए रखा के लोग 25 टका में, हैया, हैया, ई बेचै 20 20 टका। टका में दै छै, 15 टका में दै हे, छै। हे, ए! कोना गेलै रे? चानी ई वाला। चानी वाला राखी चानी तोहर वाला। नानी बनेलका? ए, एकर दाम छै 25 टका, एकर छै 10 हे, टका, 20 टका। तोरा आर के तीनू गोरा के सब छी? के सब छियै? के सब? तू चिन्है छी ने? ई के लोग छौ, छै। ई के छौ, ई के छौ? लोगे छै तीनू गोरा। तऽ तीनू गोरा पढ़ल लिखल नहि छी, गेल गुजरल परिवार तू छौ। बड़ पढ़ल छी। तू कहै छी नाना हाँ? जा, उ कहै छौ नानी जा, हे ई तऽ गेले गुजरल छै, तहूँ तऽ एना छी। ए, तहूँ तऽ एना छी। बहुते पढ़ल छी तऽ राखी बेचै छी। कहै छी सोना के, स्टील के, टिनहा हाँ। के, सेहो बिकै छै रे। तऽ छियै ने ई? ई कही ने रक्षाबंधन है, आब सूत तऽ होइ छै, हैया, हे ई ई वाला। पंडित बान्है छै, हैया, आ तऽ हे ई। इएह ले ना। ई केना लाठी, देबै? लाठियो में पाँच बान्हबै। टका। हम तऽ लाठी में बान्हबै, तरजू में एक टके बान्हबै। बता देब, हाँ। क्या टका? एक टके। मुँह 1 टका छौ। ए, ए। रे, ए, ने कर। तोरा की कहै छी, अबरी रक्षाबंधन में माने अबरी अनचोके में मकान दारी धनिक भए जाए। तऽ व्यापारी छियै तऽ कमेबै ना। व्यापारी। काल्हि हो रक्षाबंधन लूटै छी, लूटै छी। बहु संगे ने के बेचै लए ने आबे ना तब उ फोकटे में लोग पैसा दए देतौ तोरा। ए बेफालतू वाला बात नहीं बाजू। तोरा अच्छा ले लेते ई गफारी सब। अरे अरे देखबो त ने लेबो रे। तऽ पैसा ला ने। आँय? भैया पैसा देखिए देबै ना, मंगनी कहै छ। बोला ना हो। अगर 50 टका। अगर 50 एहिमे इहो। आ ना। अरे राखी ले जाय जेबै ये। राखी ले आता ले जे द तलिए दे। तऽ अब पैसा ला। राखियो नहीं जे मैं गे। ले ले जे के बिक बिकल गेलै। हेतै ओहिमे दोसरे ले बोलो लेतै। टांगने छ। मॉडल छै मॉडल। कोन मॉडल छौ ई रे? राखिए ना छै तऽ मॉडल राखि के की करबह? आ एहिमे छापल नहि छै। चल नहीं लेबै राखी जा। आ चल मार्केटे अरे जेबै ले। राखी ले जाय जेबै। ना, ओकरा से बात कर देने रे तोतरा हारे। ई बकलेल एकटा छै राखी। मिला के कहीं ना ले लेबो। मिला के ई राखी जे छै। हाँ। ई तोरा जे छै 7.5 टका दए देबो। मोटा। हाँ। अरे जो जो वो नहीं बेच लिया ठामे मन अखनी बदल गेली, अखनी कहली 5 रुपया, अखनी कहै छी जे। आब कहीं कहलिए लेबै तऽ दाम ऊपर से और हाँ। बढ़ा देबै। गाँव से लेबै। ये घर के अपन सब लोग के दाम लगा देना छै घड़ी पर। अच्छा। अथी पर राखी पर। भै छौ तोरा आर के गई नीचे हरी सब चीज भै छौ। ए, ए, नीठा रे रे नीठा। अरे रे, ए, ए। एहन गारि देबी तू? कथी ले मारे ये भैया के तू? येला बेचै ला लगे ठकै ला येला लोक के। यहाँ टा बेच। हमरा my के की करी बड़ी करे। और मैं छौ। ता नीठा हम रे। तऽ कहै रहियै तोहर काकी छियौ। कदू रे। हे, ठीके कहै छौ तऽ। छोड़ दे, नहीं मानी चल तो। अले जा, भै ते मरि गेल हँ तऽ बूढ़ छौ नहि ए छै। तोले बाप ले लेबो तोले। पकड़ के पीट ना ई एकरा जते भैया। दाम भैया, देबै, ला। ए, ओ खाइए ओ खाइए लेबो। राखी ले जाय जेबै ये। राखी ले जेबै ये। ठकै ला आयल छै। मैं नहीं एगो तोले ली जा। भैया राखी ले जाय जेबै ये। ये वाला ले ले। अरे चानी वाला राखी कहाँ छै रे? भुलिया तोले आग ललगो बुझाइ थो भे खोले थलो एमे अरे तो। बुढ़िया चोर छै रे रे, कहै छलियै हम तखनिये सँ। तू एहिठिना की करै लए आयल छी तू? हम ध्यान देने त बगलेला मारे अरे जो। गुड़ गुड़, ए, पानी के गए, ए बुढ़िया गए। अरे ए ए। एगे एगे रूप लगे छौ रानी जकाँ छी चोरनी रे, एगे चोरनी। एगे नी खतर बारी सँ भेल। ककरा कहै छै चोरनी? ककरा? हमर चानी वाला राखी की भेलै? के कहलकौ? देखी तऽ संग ले कतौ। बजी बजी ए, ककरा ककरा कहै तोले? ए ए ए ए ए बाप रे भेंट करा देबो की। ककरा कहै तोले? आइ के नहीं चलाओ। चोर। राखी वाला चानी वाला राखी तोहर मैं लेलको लागा। एको बेर नहीं लेलको हमर my. लोबा ना बन गेलै। तोरा तीनू मैं पूता के यो माइये छौ। ए के छियै? तोरा बाप से भेंट करबे ले चल त पुलिस लग। अरे अरे चमला खोल दो। तोरा ककरा my कहलक? और आँखिमे हमर बंदर कनिया खसल। छियै कनिया। के छौ? हमर कनिया। ए एकरा सुखैनी लगल छौ चल। ए तोले जो ना। एते महंगा राखी छोड़ देबी रे पुलिस के कहबे करबे। वही ने पुलिस तोरा का बाप मार के भेंट करा देबे करिक भी बुढ़िया लेलकै राखी। भैया ये पुलिस कर प्रणाम। हाँ प्रणाम प्रणाम। क्या हुआ? प्रणाम थाल। गरीब आदमी सर राखी बेचते हैं घूम घूम करके। हाँ आ ओहिठिना जे एकटा बुढ़िया था हजूर। हाँ। आ एकटा बकलहा था, एकटा लेडीज था। अच्छा। हम लोग राखी बेच रहे थे, राखी मोलाया। हाँ। और राखी चांदी वाला चोरी ले लिया हजूर, चोरी कर लिया। चांदी वाला राखी बेचता था तू? हाँ। कहाँ है घर दिखाओ तो। यह घर है हजूर। आई गली में घर है, वो गली गली में। मारपीट भी किया है जी? हमरा सबका काटा है तो हमको खूब का मारा। चलो दिखाओ, चलो चलो आगे चलो। चल रे। चलो। ई बुढ़िया एक नंबर के चोरनी है हजूर। चलो ना घर दिखाओ ना, आज इसको सोच कर देते हैं 2 घंटा में। तो उसका बेटा, उसका बेटा जो है से बड़ी बबजेड है, फसल के चांदी चोरा लिया हजूर। चांदी का कैसे बेचता है जी? एक ठोप रख देता है उसमें। ठीक है ठीक है चलो। अब पैसा बेची कर लेता है। यहाँ आंगना है, यही है। और एक लेडीज है, एक बुढ़िया है, एक बकले रहा है। चलो चलो आगे चलो। भाई एकरा बाप से भेंट करा देंगा। मैं एतेटा राखी लेलियै, हम नहि जेबै नैहरा, हम कथी लऽ कऽ बान्हबै? नहि, हम अपना भाय लऽ लेने छियै, चोरेलियै ओहि दुआरे ओते मेहनती चोरेलियै केलियै। ने तऽ हमरा कमसँ कम कीनो देतियै ने। ए कीन दो, पैसा रहतै तब ने हम तोरा चानी के कीन दिअ। अरे मैं हमरा सार के देन नहीं पिया देते। नहि रे, मामा खातिर चोरेलियै, हम अपना भाय खातिर। नहि, अहाँ बूढ़ भेलियै की बान्हबै? ए ए, हमर भाय आब बूढ़ हमरा भेलै, साल नौकर खातिर देली, देंगे। चानी के ओहि खातिर चोरेलियै हमे की ना? चल नहीं, हमरा सार के ले दे। हम अपना भाय खातिर चोरेने छी। छीन नहीं है। छीनै छी। भैया देखियो पुलिस साहब, हमरे चानी के राखी खातिर भैया लड़ाई छै। भैया या बुलिया छी, या बुलिया। कौन चोरी किया इसका राखी? ई बुढ़िया चोरा या बुलिया ई। हमरा आर के मोलेलिया अकर चोरेने छै, झूठ बात कहै छै। अखनी लहा चानी के राखी अभी खातिर लड़ाई अभी वही छै। चांदी हाँ, का हाँ। राखी का लड़ाई हो रहा था ई ना। भी सुन मिला एक नंबर के चोर बुढ़िया। हमरा किछो बुझना छै हजूर, हमरा बुझना छै। कुछो नहीं बुझने छी। हाँ हजूर, चलो यही चुराया है। हम नहीं चोरे न जगह। चलो चलो। ये हाथ चोरे न चाहिए। नहि सर, हमर घर नहीं, ये हाथ चोरे न चाहिए। हम नहीं चोरे न चांदी का राखी चुरा लिया ये। हम नहीं चोरे न दे दे अगर चांदी वाला राखी के। हम नहि चोरेने छियै। अरे जेल में बड मारे छै रे म्या गे। बोल दिया ना। लेने नहि छै तऽ ओकरा पकड़लो। भैया सर हाँ, दो, दो, दो राखी दो, दो राखी दो, चांदी का राखी। अरे है खोई खा भैया खोचा मचे गो। दो, जल्दी निकालो। अगर बड मार मार छै म्या गे तोरा तो सर की ए, तो ये बूढ़ी बदमाश है, दो राखी तो निकालो। अरे बाप गो हजूर, जेने एकर ऊपर कारी तेने भीतर कारी। आई गोरकी के की बुझाय छै? चुप। अरे हाँ, राखी दो ना। आटा सूद आदमी छै। हम चोरेलियै। ये बोल रहा है, तुम्हारा बेटा बोल रहा है जो यही चुराया है। ओकरा ने मार है, मारले, बोलो, डर बोलो। से कहै छै। देखो देखो देखो। डर से कहै छै उ। जल्दी दो राखी दो, अरे निकाल दो। बाप। राखी दो। गरीब आदमी राखी बेचने आता है मोहल्ला में, चुरा आइ, हमरा तऽ कीने के आनल। सर यो जेल में खा ले तो जेल में मांस भात। अरे बाप। जल्दी राखी निकालो नहि पहले। मारियौ सर, हम दही ने हमर घरवला के मारै छै। अरे बाप। राखी जगो, राखी जगो। अरे पेटे में लगी बैग ले गो। सर सर चल, उ चोरी उ छलै सर। हम दए देलियै सर, आब कभी नहि लए जाइ छै, दए देलियै। नहीं, हम नहीं छोड़ेंगे। नहि, हम दए देलियै हमे। नहीं छोड़ेंगे। चोरेने ओकर बियाहमे गिरल रहै। सुता के कोनो राखी काहे ना दऽ देलकौ? जो ने। राखी दे देलकै, छोड़ जा जे शुद्ध लोग चाहिए। सुध लोग छै, कखनी चोरे ना छला? अरे आँय। छोड़ देंगे। भाई शुद्ध लोग आए, छोड़ दिया वो बुढ़िया। अरे बाप गो। चलो तुम। ए राखी वाला तोरा नीक नहीं के दैया, तोर राखी के एकोटा बिक दौ तऽ तू फेर दे, आगि लागि जेतौ तोहर राखी में। तू होइ छै चोर बा, पैसा देने छलियौ ने? एकरा तो भैया मुंह ने लगा गो, मुंह तोड़ दे तो। ए मुँहे पकड़ के चलो इसको नाच ले लेबौ। चलते हैं। अरे अगला छोड़ देना, हमने जा चल गो। कौन चुराया है सो बोलो। मैं सर, धरि, राखी मांगे छलै तऽ दै छलै, कहै छलै हम अपन भाय के बान्हबै राखी। नहीं छोड़, मैं मैं है छै ना। गरीब आदमी छै, बुझ लिया, कमा के खेबे, छोड़ दिया सकाई ना। अरे बाप रे। खींचेंगे तुम ही को। हाँ, चांदी का राखी कहाँ बेचता है? दो घर में। एक ठो आता है, एक ठो। और डुप्लीकेट बेचता है ना। है, आज दिन से अगर किसी का राखी तुम लोग नहीं चोरी सर, किया हम लोग नहीं तो बांध कर ले जाएंगे। नहीं गो, हम नहीं चुराता है। हम लोग हजूर नहीं नहि चोरेने। चोरेलियै। गाँव गाँव घर में राखी जो है चांदी का तुम नहीं बेचेगा। ठीक है, चलो घरे। ठीक है तो जो ना। चलो। नहीं तो हमरा दुआ जो कथी करता है, पेंटे में हगा देगा। जय तू लाखी चोरे। चोरेलियै यहाँ अखने हमर घरवला। बियाहमे गिरल रहै तऽ उठा हमरा लेलियै। देखे अब चुतर लाल के भऽ गेल छै ने, चलू तेल लऽ कऽ ससारि देब, लहसुन धऽ के गरमा कऽ। चल। बेकार हम लेलियै। चल। हमरा बेटाके मुनकम मारलकै, एकदमसँ डाँढ़ लाल कए देलकै, तोड़ि देलकै। दर्शक भी नमस्कार। हमरे जो है ककरो सामान एकटा नहि चोरायब। पर पाबनि एलै, रक्षाबंधन जेना एलै हँ, ककरो नहि चोरायब नुकायब। हमरा बेटाके लाल कए देलकै। लेना तऽ ओ लाइए लेलकै, बदलामो भए गेलियै हम। एहन काम नहि कोइ करब। नमस्कार।